मम्मी, हमरो ससुराल जाके मन करे। बताओ, सब जितने हमर दोस्त यार है, सब अपना अपना साली सरोज के, साली सरोज के सब सब पता हो पढ़ाई करे है। हम की करियो? आँय? हाँ। हमरो मन करे ससुराल जाके। तऽ ससुराल तऽ जेबा। हाँ। आ केने ओहिमे शादी कऽ कऽ देलियै तऽ तोरा देखल हा भुतला नहि जेबा? तऽ कनिए गो में कऽ देली तऽ की भऽ गेल? हम केकरो से पूछते पूछते चलि जेबै। तऽ कहूँ भुतला जेबा, कोइ कोइ अथी छीन छानि लेतऽ बेगा। की छीन छानि लेतै? हम एते कोनो बुड़बक छियै जे हमरा से छीन लेतै? तऽ जेबा तऽ बढ़िआँ से जइह। हाँ। आ तब से चलि अइह, सब कुछ दौ के कनिया के। हाँ। तऽ जेबा तऽ जा। तऽ तू जल्दी जल्दी कपड़ा उपड़ा से कुछो लइए जेबो। हाँ, तऽ कपड़ा नहि लऽ जेबा? बहिन लए, कनिया लए, ओकरा माय लए। हाँ। सबटा लऽ जइह। खटाखट से दही आ हम हाँ। लगे तुरंत जेबो अखनी। आ की 1 किलो मिठाई लऽ लिह। हाँ, ठीक है, मिठाई लऽ लेब आरो। हाँ, से बात, कनिया के देखे लए जेबा तऽ ठीक हो, जल्दी दही आ हम लगे जेबो की। हाँ, तऽ चल। जा। ठीक हो, दही। ठीक है, जेबे ससुराल। हाँ। या ने। अच्छा, एहिमे? हाँ। कथी कथी हो, केकरा केकरा देबै? एहिमे से कनिया लहा। हाँ। कनिया के माय लहा, कनिया के बहिन लहा, कनिया के भौजाइयो लहा। चल, ठीक हो। सब सब दऽ दिह। चल, ठीक हो। चल। चल, ठीक ठीक हो मम्मी। हाँ। तू खाना बना के खा के तब सुत रही की भूखले नहीं सुती है? नहीं नहीं। ठीक हो। चिंता कला कर जा तो। हाँ। बढ़िया बढ़िया लोग सब पूछे चल जाइए। हाँ, पूछे चल जाओ। तू खाना उना बना के खा के तब हाँ। सुत रही है की? हाँ। ठीक हो मम्मी, जाय छियो। निक रह जा। जी। बढ़िया से। हाँ। जा रहा हूँ सुरसुर। अरे अरे अरे, ई क्या भाई, कौन है अभी तू गोरा भी चल के? ए यार, ससुराल जाय छी यार। ससुराल है? हाँ। तोर तो बचपने में ना शादी भगा छै। हाँ। देखल हाँ? पूछते पूछते चल जेबै दोस्त। पूछते पूछते तू चल हाँ, जेबा? हाँ। अच्छा, तू जा बढ़िया से। बैग उग में कथी लेलन? एमे एमे सामान सब है। अच्छा, सामान सब है। हाँ। अच्छा, जा जा, कोई बात नहीं, जा। चलो, ठीक। रे पागलेट कहीं का। जानू, हम बाद में कनी बात करै छी। एगो दोस्त से कनी धक्का कर, हमरा इमरजेंसी कनी बात कर। रखू अभी कनी। हेलो, अरे तू सब कतऽ छी रे? अरे बीके के देखी रे, माथा खराब भऽ गेलै हन। बोरी बिस्तर लेलकै हन आ ससुराल जाइ है। कहाँ बचपन ओकर बियाह भेल छलै, देखलो नहि जानलो है। कने काम कर। तू आर कतऽ छी? वएह गाछी में रहिया, उमरे माहे गेल हन, बुझली? ओकरा रोक के रखिए, हमहूँ आबै छी उमरे माहे। ससुराल जा रहा हूँ। कहाँ जाइ छी रे? ससुराल जा रहा, ससुराल जाइ छियै। ससुराल? हाँ, ससुराल। ससुराल जेबै? ससुराल, ससुराल। आइए। हाँ। ठीक है ना? हाँ, सच्चे में। जेबे करबै? हाँ। चलू, हमरे हियाँ रहि जा। नहीं नहीं, ससुराल जेबै। हाँ? ससुराल। जेबे करबै? ससुराल जा रहा हूँ। ससुराल जेबै? रामपुर से आगे है, श्यामपुर से पीछे है, बीचे में कमला नहर। नहर रामपुर जेबै? से आगे है, श्यामपुर से पीछे है, बीचे में कमला नहर। जाओ जाओ, ससुराल जेबै तऽ। ससुराल जा रहा हूँ। जाइयो ना तऽ। ससुराल जा रहा हूँ। शादी में आए थे, देख नहीं पाए थे, कम में था मेरा उमर। मतलब हमर ना शादी भेलै ने, बुझलियै, बच्चे में भऽ गेलै। किया बच्चा में खेलियै? बच्चे में शादी भऽ गेलै तऽ देख कहियो दोबारा कनिया के देखबे नहि केलियै। वएह दुआरे आब खनी रस्तो हम भूलि गेल छियै। तऽ आइ माँ जाओ, आइ माँ। इएह बाटे? हाँ। ठीक छै। आइ माँ घूम जाओ। अच्छा, ठीक छै। जे आगे आदमी खड़ा है। ससुराल जा रहा हूँ, ससुराल जा रहा हूँ, कि दाएं रास्ता भूल रहा हूँ। ससुराल जा रहा हूँ, ससुराल जा रहा हूँ। शादी में आए थे, देख नहीं पाए थे, कम में था मेरा उमर। शादी में आए थे, देख नहीं पाए थे, कम में था मेरा उमर। नहीं जाओ, सब ससुराल जाइ छियै भैया। ससुराल जाइ छौ? हाँ। एहन लोग गए पे जाइ, ससुराल जाइ छी। तो ससुराल जा रहे हैं। आई नहीं जाओ। देखियौ ना भाईजी। आप लोग से भैया मैं क्या बोलूं झूठ, बीबी का साड़ी और साली का सूट, रास्ता भूल रहा हूँ। ससुराल जा रहा हूँ, ससुराल जा रहा हूँ। यहाँ रास्ता जाइ छै भैया। यही रास्ता? हाँ। पता है, इसमें इसमें कमला बीबी नहर ना। हाँ। हाँ, यहाँ जाइ छै। इसमें बीबी के लिए साड़ी है और साली के लिए एगो सूट है। बहुत अच्छा। हाँ, मिठाई भी है। हाँ। हाँ, तो इसमें ले लिए हैं और जा रहे हैं अब। सीधे जायब, आगे से कटि जायब। तो ये रास्ता चल जाएंगे ना, रास्ता नहीं ना भूलेंगे? नहीं। ठीक है, ठीक है भैया, तो जा रहे हैं। और और चीज लेकर साली के लिए वो पान ले लीजिएगा। ठीक है भैया। पान जो मुंह लाल होगा ठोर ना, तब साली पसंद करेगा आपको जीजा जी का। ठीक है भैया, ठीक जानते है। हैं ना, ठीक है। मेन पान होता है। ठीक। जो जीजा जी मेरा पान लाया तो ससुराल जा रहा हूँ, ससुराल जा रहा हूँ, मेरा बीबी हो गया है जवान, जल्दी से मुझको मिला दो भगवान, जल्दी से मुझको भेंट करा दो भगवान, फिर से मैं कैसे बीबी से मैं कैसे भूल रहा हूँ, ससुराल जा रहा हूँ, ससुराल जा रहा हूँ। सब पत्ता के रखबुआ। देखै छियै गाछीमे नहि अबै छी बीछ तऽ सब बीछ बीछ के लऽ जाइ छै। सबके रखता, सबके गलिया गलिया के रख। और ढेर बड़ा ले जा ढेर सब। सबके एकठाम जमा कर। घास सब भऽ गेलै, सबके कहै छै काटि काटि के लऽ जेतै, गाय लऽ लऽ नहि जाइ जाइ छै केओ। सबके बीछ जाइ छी गैस भराबै, एते महंगा नहि गैस भऽ गेलै से। ससुराल जा रहा हूँ, ससुराल 4 दिन 5 दिन पर खाना बनबै छै, एते पत्ता भऽ गेलै। ससुराल जा रहा हूँ, ससुराल जा रहा हूँ। ये है के छी अहाँ? सुनू ना, कनी सुनै छियै? कथी? हम अपन ससुराल जाइ छियै, कनी रास्ता बताउ ना कनी। कोन गाँव जबै छी? रामपुर से आगे है, श्यामपुर से पीछे है, बीचे में कमला नहर। तऽ कमला नहर तऽ हवा छै। अच्छा। हाँ। अच्छा, हवा छै। कते दूर होतै? ओ होतै मतलब कनिका दूर आरो आगे चलि जाउ। चलिए। हाँ। सुनू ना। हाँ। एगो बात कहू? कथी कहू? कोई देख ले ना। कहू ना, की कहै चाहै छी? हाँ, लेकिन बड़ सुंदर छी लेकिन। कथी कहलियै? बड़ सुंदर छी लेकिन। कथी कहै छी? की कहली हमरा? की कहली? की कहै छ? दोसर छोरी मगी, दोसर छोरी मगी। तोरा जोता के दाई, जोता लागत बाबू के बजा के, जोता दते। तोरा टांग हाथ छोड़ के हमरा ना बुझनी नै, तोरा की बुझाइ छौ? की बुझाइ छौ? आँय? हमरा की है बात कहि देबे? आँय? ये बेटी के कहाँ भेले गे? बाप रे बा, हे हे मार दल के ई बुधनी गए गे, छोड़ दी गए। बाप रे बा, मार दल के ताकि बाप रे बा, गे छोड़ दी गए। बाप रे बा, मार दल के गए। हे भाई भाग रहे। कथी? हे तू कथी? तू हाथ बेटा हमर कनी झगड़ा, हमर बेटी कनी होता ने है। सारा धोखर की बोला के दाई ना कथी ला सब से झगड़ा हमरा करै कहले छी। झगड़ा गाली देलक है मर्दाबा। हाँ बेटा रे। तोरा नीक रहे होतौ रे। नहीं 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 नहीं। बाबू कहाँ के? देखियौ आ बैग उग लऽ के कहाँ जाइ छलऽ? सर, हम ससुराल जाइ छियै, बुझलियै? आ ससुराल हमर रामपुर से आगे, श्यामपुर से पीछे। अच्छा। आ बीच में कमला नहर, वही गांव में हमर ससुराल के, बुझलियै? गांव कर बे भऽ गेलै बेटा। हे हे मन बेटी कनी ओनाहिते को झगड़ा कऽ ले सबसे, की भेलै? हाँ। सुनू ना। ओनाहिते झगड़ा कऽ लै छी। हम गांव के नाम भूल गेलियै, बुझलियै? हाँ। आ हमर ससुर के नाम है बुटना, बुटन सिंह, बुझलियै? आ हमर कनिया के नाम है बुधनी। बच्चे में बियाह भेल रहे, बुझलियै? हम पहली बार ससुराल जाइ छियै, बुझलियै? की नाम कहला, भुटना? हाँ हाँ, बुटना सिंह, हाँ। गए तोरा दिमाग नहीं हो गए? हाँ गई, केलक तो तू चिल्ली। हम की जाने गेलियै? गई तब मेहमान हो गई, माथा पर साड़ी रखने गए जे मेहमान, जे बचपन में बियाह करा देलियो चाल। बाप रे बाप, सबके नाश कऽ देलकै। अहाँके नाम है बुटन सिंह? हाँ बेमहान, हमरे नाम छै। आ एकर नाम है बुधनी। बुधनी। अहाँ के बस गोर लागै छी। खुश रह बेटा। सुन ना, हे पता है, अहाँके बेटी हमरा बड़ मार मारलक। अच्छा बेटा, रह है, ई सब बात कहीं नहीं बोला। ए तऽ हमरा कहितै ना तऽ हम की जाने गेलियै? तू ता हमर माथा खा गेला, सबसे नहीं ते झगड़ा करत रही तू। अहाँके बेटी बड़ जबरदस्त है लेकिन। है कि नहीं के खुला आदमी हमर बेटी छै। अब तोरे इंतजार ले एते देर से छली रखने, एते दिन से। अच्छा, ई सब बात है, केकरो नहीं बोलल तो की कहता? हाँ, जे फल्ला के दामाद अपना फल्ला से मार खाए है। अहाँके बेटी लेकिन बड़ मार मारलक, बुझलियै? अहाँ गाँवमे केकरो नहि कहबै। गे पैर छुई न गए, दामाद हो गए, दिमाग ना में संस्कार नहीं रहलो। नहीं, नहीं, बस। आय आ सामान उठा लियो। ठीक है, हम उठा लै छी। बाप रे बाप, तू तऽ समय पर चलि एली तब ने। हाँ बा, तू तऽ जुलूम होइ से बचि गेली बेटा। चल। सुनू ने, अहाँके बेटी लेकिन बड़ पिटलक, बुझलियै? बेटा, भूल जा। सुनू ने दर्शक बिन, अहाँ सब जे देखलियै हमर कनिया जे हमरा मारलक, से अहाँ सब केकरो नहि कहबै। ठीक छै। आ अहाँ सब कनि वीडियो के शेयर कऽ देबै। बस देखलियै ना, ई सब केकरो कहबै नहि कि हमर कनिया हमरा मारलक। गे चल ना गे। चल। हम्म।